गे ओ बाऊ किछु जोर से चोट लागि गेल हमरा। गे माय, गे my, हे बाऊ, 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 बागी। कथी भेल? ये गिर पड़लियै। लवली, बेसी चोट लागि गेल? नहि, बेसी नहि लागल है, हल्का है, ठीक छी। इधर सत्ते गर्दा माटी लगा ली। चलू, लेट भऽ गेल छै। माय, माय गे। हाँ। लेकिन लवली गिर पड़ली है। रे बेटा, एकरा तऽ चले के ढंगे नहि छौ तऽ गिरतौ नहि ई ऊँट? या तू कथी सब बजऽ लगै छै? ऑफिस जाइके हड़बड़ाहट छलै तब गिर पड़ली है। कहलियै कतौ आरो चोट लागि गेल? बेसी। ए, एतऽ चोट लागि गेल? एकटा बात कहू लवली, हमरा बुझाइ खटका लागि गेल। छोड़ि दियौ आइ ऑफिस। उठू एहिसँ, चलू घरमे तेल लगा लेब। ये ऑफिस में ना नहीं जाए, ओइ घर में ना मलहम लाउ न, लगा ले, चलि जेबै ऑफिस। सुन न माय, हमरा वाला रूम में जो आ टेबुल पर मलहम है राखल, लके आगा त। आय रो, कहाँ कतौ चोट लागल ह? ओ झूठे फूजे के नखरा करे हो। जो न गई माई, जो न, तोरा जतने कहै छियौ ततने तू बुझ न। हमरो बेटा पागले। जा देखी त। नहीं। बेसी लागि गेल है। कनिका मलहम लगा लेबै ने तऽ ठीक भऽ जेतै। बाप रे बाप, करिया गेल। बा, नहि करिया, हटो, छोड़ू ना। नहि भेटलै मलहम। ए, नहीं भेटली? आ चल, घरे चल, नहीं जेबे ऑफिस। ये सुनू ने, ऑफिस केला नहि जायब? लोन जे लऽ कऽ घर बनेने छियै आ एको दिन जे नहि जेबै तऽ सर खिसियेतै नहि आ पैसा केना कऽ सधतै? चलू, ओनिये मलहम उलहम कीन कऽ हम लगा लेबै। हम बुझै छी अहाँके, अहाँ सब काम छोड़ि सकै छी, ऑफिस खाली नहि छोड़ि सकै छी। चलू। चलू ने। नीक से चलू, नीक से। कैला हमरा ओकर याद अभी, हम ओकरा याद करे नहीं चाहे छी। आब हम ओकरा जोरे कहियो अपन जीवन नहीं सोच सकै छी। बरजा, कतऽ चललियै? ये हम कतऽ जेबै, जाइ छी हटिया तरकारी लाबै लए। ए, तरकारी आने जाइ छियै? हँ ये। ए, तऽ झोरा कहाँ यऽ? कथीमे तरकारी लेबै? ये झोरा सुन जतऽ छलै घरमे नहि, सबके मुँह काटि देने है। आरो तोरी के, घर में एकोटा झोरा दर नहीं है, सबके मुंह से काटि देलकै। ई तऽ आश्चर्य वाला बात भऽ गेलै। ये अहाँके हमरा बात पर विश्वास नहि होइ है? कहै छी तऽ सबके मुँह काटि देलकै। तोरी, अहाँ तऽ पिता गेलियै। एना जे अहाँ पितेबै तऽ हमरा की हेतै? ए, अहाँ सिवा हमरा के छै दुनिया में, कहू तऽ? केला नहि पिताउ? अहाँके तऽ हमरा बात पर विश्वासे नहि होइत रही हब। ये विश्वास के बात तऽ नहि छै। अहाँ जे बहरा चलि जाइ छियै ने तऽ घर पर तऽ हमरा सगरे मोने नहि लगैत रहै छै। ए, तऽ अहाँके मन नहि लगी हब आ अपना जे घर छोड़ के भरि दिन घूमैत रहै छी तऽ हमरा मन लगैत रही है? लो हटू, हमरा जाय दू। ये आ हम ही जाके तरकारी आनि देबै तऽ नहि होतै? केना होतै? अहाँ जे जेबै तऽ एक दिन के तरकारी लऽ के अयबै आ हम जेबै तऽ अगल के हटिया तक के तरकारी लऽ के अयबै। अच्छा, ठीके है, जाओ, लेकिन हे जल्दी आबि जाए। ए, अहाँ तऽ एना बजै छी जेना हम ओही लग रहि जेबै। अच्छा, जाओ जाओ जाओ। अरे यही आँय? झोरा कहाँ लेलियै तऽ? अहाँके कहली नहि, मुस काटि देने है। है तेरी के, हमहूँ बिसरि गेलियै। अच्छा हेतै, जाओ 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 जाओ, जल्दी आयब। हाँ। फोन केला नहि उठाबे, कतऽ बिजी है? जाइ। फोन उठबे केला ओकरा याद है जे हम ओकरा बिना एक पल नहीं रह सकै छलियै, जे हमर फोन तक नहीं उठबे है। पूरा मन हमर बेचैन भऽ गेल। कथी करियै? एक बेर आरो फोन कऽ लै छी। कतौ रहै छै तऽ चैनसँ नहि रहै। भाभी, कनिका हम अबै छी बहरा से, ल छोड़ि दू ताले। हेलो, फोन केला नहि उठाबै छलियै? हम फोन केना उठाउ, कहू तऽ पहिने। अहाँके तऽ हम कहने छली कि हम शादीमे जाइ छी, बेसी फोन नहि करब, तऽ ओते कोनो फोन कैला? नहि नहि, एकटा बात कहू तऽ अहाँ एते इंगेज छियै जे हमरा से एक मिनट बातो नहि करि सकै छी अहाँ? आदमी सर तऽ फोन हम केना उठाउ, कहू तऽ। ए, अहाँके एनी टाइम अगाड़ी पछाड़ी आदमीए रहैया खटल। ए, मेहंदी लगाबै छलियै। ए, अहाँ बड़का कलाकार भऽ गेली और आदमी नहीं लगबऽ वाला। आब हमरा लगाबे अबैया, लगा देल तऽ की भऽ गेल? ए, ठीक है ठीक है, अहाँ वही में लागल रहू, वएह में बिजी रहू। हमरा बारे में तऽ अहाँके कनिको सोचेबे नहीं करैत होत कि केना रहै है, नहीं रहै है। बाबू, हमरा सोचा है अहाँके बारे में, अहाँ चिंता कैला करै छियै? आ देखू ने, अभी हमरा फुर्सत नहीं, फुर्सत होत नहीं तऽ हम फोन करब की, अखन राखू। ए ए, सुनू ना, सुनू ना, एक मिनट तऽ कम से कम बात तऽ कहलू। ई अहाँके हम कोइ चीज हम बात करब? देखू तऽ, अखन हम चलि गेल तऽ हमर साथी के दीदी कथी सोचैत होतै कि कतऽ चलि गेल है। हे, कुछो सोचू, वैसे हमरा मतलब नहीं है। अहाँ हमरा से बात करू तऽ करू। पागल चिकन बात नहीं करू, लिअ अभी रख दी छ। ए, सुनू ना, सुनू ना, अकेले राखै से पहले एक बेर वीडियो कॉल कर लू ना। देखिए, काट देलकै, तमाशा बना कर रख देने है कि 2 दिन ला शादी विवाह में गेले, एकरा तऽ हमरा पर से पूरी चिंते हटि गेलै। एक गोरा के पुछलियै तऽ कहलकै एहि टोल मे रहै है। कतऽ है एकर घर? बौआ, कहलिए बनतारा वाली के खोपड़ी कोन है? देखै छी, ए उ वाला खोपड़ी उहे। ए, उ खोपड़ी? अच्छा, ठीके है बौआ। बनतारा वाली कोई नहीं है, कतऽ गेल होती सब? के होय, के होय ठाढ़ भेल? हमरा नहीं चिन्हल है? हम छी लवली के माय। ए, अहाँ लवली के माय छियै? हाँ। बोलो न, की बात है, कैला एली? देखा न कन्या, सुनलियै कि हमर बेटी तोरे लग रहै छ। कतऽ है हमर बेटी? हाँ, तही रही वहाँ के बेटी। एक दिन ने रास्ता पर जे गिरल रहे ने, तऽ हम उठा के अनली हम। आहे कन्या, रास्ता में रहे हमर बेटी गिरल? हाँ। केहन केहन दिन देखऽ पड़ी हमर बेटी के। हाँ, हम ओहन जने रहती ने तऽ अहाँके बेटी के ने ओतहि प्राण छूटि जैती। अखिन केना है हमर बेटी आ कतऽ है कन्या? अभी तऽ ठीक यऽ, अहाँके बेटी ने काम करे गेल हब। काम करला कतऽ गेल है? गेल हब अहाँके बेटी ने ओहि टोल पर काम करे। तो चलो न कन्या, कन्या हमरा देखा दिह। अभी हम केना जाउ? भरि दिन तऽ अभी तक खानो नहीं छी बनेने। जाउ ने, केकरो से पूछम ने तऽ कहि देत। अच्छा, ठीके है कन्या, तू नहीं जेबा नहीं तो जकरा घरे काम करे गेल ओकर नामो तो कहि दे हमरा। जाउ ने, अपने देख लेब ने पुरवारी टोल पर। ए, तो पुरवारिये टोल पर रहे है? हाँ, ओतही रही है। अच्छा, ठीके है कन्या। केना रो डमरू? हाँ काका। रीता के प्रतिलिपि निकालली कि ने? हम कथी कहियो काका, अब मौगी न गिरता धरना ही होते तो झूठे के हम पैसा खर्चा कर कैला जाओ। आइ रो, मौगी धेनही छलौ तऽ कैले ने तोरा देलको? आ बनाइए लेबही तऽ की हेतौ? तू पाइ के देखै छी छबरा। ए, बनबा में बड़ झंझट है काका, लाइन लागे पड़े। हरो, बुझि गेलियै, बुझि गेलियै, तोरो मौगी के खुशामद करे में तोरा निमने लगे, बुझला कि ने? से बात नहीं काका, तहूँ जे बजैत रहे छा ने। रो, हम तऽ सहिए बात कहै छियौ ने रे। बना लेबही तऽ दुई ढौए ने खर्च हेतै, लेकिन ओकरा खुशामद तऽ नहि करऽ पड़तौ। आ से तऽ तू चाहै नहि छी। तू तऽ चाहै छी कहुना के मौगिया के जाके मुँह देखैत रही, ताहि दुआरे बहाना मारै छै। अच्छा कहै छियै ने आ कोनो दिन मानि जेतै तऽ दए देतै नगिरता। अच्छा उ बात छोड़, एगो बात सुन, हमर बेटी लवली तोरे कनिया संगे रहै छै, से बात कतौ गाम में नहीं कहिए, बुझला कि ने? अच्छा होतै काका, हम कतौ नहीं बोलबै। सेहे तऽ कतौ नहीं बोलिए। आ कहलिए एनी कतऽ जाइ छै? तऽ काका कनी बाजार जाइ छी खरजौरी लाबऽ। आँय रौ, लोक बाजार जाइ छै तरकारी आनै ले आ तू जाइ छी खरजोरी आनै ले। हौ काका, अब असगर पेट के लागी की हम तरकारी लाबऽ जाओ, नूने भात खा के रहि जाइ छी, आ ओना तरकारी रही तऽ घर में सड़े जाइ। हाँ रौ, बुझि गेलियै तू कंजूसे छै, तरकारी खेबा तऽ पैसा खर्च हेतौ। अच्छा सुन ना, काकियो बाजारे दिस गेल छौ, बुझला कि ने? देखी है तऽ ओकरा सवेरे लऽ कऽ चलि आबिहे, नहि तऽ ओ साँझ पड़ा देतै, बुझला? अच्छा होतै काका, हाँ। काकी के हम संगे लेने अयबो। अच्छा जो जो जो, कनिए जकाँ इहो छोड़ा भऽ गेल।